गए आइ बहुते लेट भऽ गेलो कन तोरा तऽ केहन गेलै तोरा मेकअपे करै लए 10 घंटा लागै छौ एग्जाम के टाइम में तू केना तू अथी लेट करऽ लागै छी से नहि बुझाइ हम ही लेट करलियै आब कनि मेकअप तऽ करऽ पड़तै ए हमार किसमिस छहारा हो चल ए हमारी किसमिस छहारा ये ना सुनो ना बैठो गाड़ी में नहीं लग तो भारा बुझा दरभंगा जब की गयारा लेट नहीं करवा लग देतै तो ये को गभारा गे हमारे किसमिस छहारा हो हम भाड़ा बैठ गाड़ी में नहीं लग तो भारा हम भाड़ा देबो बैठबो करबो हमरा आरके जल्दी कनि कॉलेज छोड़ि दे हमरा आरके पेपर छूटै हां छै पेपर हो छै चल अरे यहाँ सब तो बैठबे करबै अच्छा, ई कोनो आरी गुड़ी रिक्शा नहीं है ई है ढोरवा रिक्शा वाला के रिक्शा हाँ एक बेर पेंडल मारबे हुरहुरा कहाँ के दरभंगा मधुबनी नेपाल जयनगर राजविराज जहाँ कहबै तहाँ पहुँचा देब हे कतौ नहि हमरा जाइके, कतौ कॉलेज जाइके जाइके। नहि कॉलेज जाइके चलू ना आइये अहाँ तऽ पूरा हीरोइन बुझाइ छियै आँय thank you thank you लेकिन आप चलू नहि आब हमरा आरके पेपर छूटि जेतै केला नहि बात बुझै छियै कतऽ घर भेल अपने के कैला खाना खाइ ले जेबै से नहीं नहीं तऽ देखियौ पूछनाइ आदमी के एड्रेस जरूरी रहै छै चलू ना एग्जाम दऽ देबै ना तऽ अहाँ पूछ हाँ। लेब हमरा से चलू अरे एग्जाम देबे करबै नहि आब तऽ सीधे चढ़बै अहाँके पहुँचा देब जगह पर घर कतऽ भेल यो हमरा आरके घर कतौ भेलै ओ छोड़ू हमरा और आबैत कला अहाँके कहि देब घर कतऽ है लेकिन अभी हमरा आरके हाथ जोड़ै छै हमरा आरके कॉलेज पुरा दू कथी लए अहाँ एके गो बात के रट लगेने छी हमरा पहुँचा दू हमरा पहुँचा दू हमरा नहीं अरे जे परीक्षा पहुंचा देबै तऽ हमरा आर के जिंदगी झंड भऽ जेतै ई पेपर छूट जेतै तऽ घर में 17 टा गाइड सुनऽ पड़तै एग्जाम दस के लिए चुट्टो खाइ पड़तै 17 गो गाड़ी अहाँके लोक दैये घर के हाँ बाप रे मारबो करै। बाप हम जे एको गो काज नहि करै छियै घर पर तऽ हमर माय एक छीटा गारि पढ़ै है आय आगे आय अहाँके ए, ओहि 17 छीटा पर गो गाइन के रखै छी अहाँ गारि के कथी गारि के गाइन के रखै छी छीटा पर नहि बुझै छियै कते आदमी के गारि पढ़ै मे उजियाइ छै मन मे बात सब दाग माय के ताहि दुआरे उजियाइ धाँय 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 बहु पोता बहु पोता बहु पोता कहैत रहल बुझलियै चलू ना आइये हाँ अरे बा आइये जीन्स अहाँके फाटल किया है ये यो ई जींस फाटल नहीं स्टाइल है स्टाइल भेलै ने आइयो। आइ तऽ हमर कहाँ फाटल है हमर तऽ देखियौ अहाँके डिजाइन फाटल है लेकिन भीतर से साइट देने है वएह ने कहलियै हमरा जे फाटल रहै तऽ हम जे चिप्पी लगवा लेलियै अंदर से लेकिन अहाँके फटले है टांग देखा रहल हन ई कोन डिजाइन भेलै यो ई कपड़ा लत्ता के छोड़ू बुझलियै अहाँ अपन काम करबै ए, चलू ना अहाँके ठोर जे है सुगा नाहित लाल है ये यो माँ अखनी देखलियै हन लिपस्टिक लगेबै तऽ लगबे करतै ने लाल हाँ सही बात कहलियै लिपस्टिक तऽ लाले होइ है हाँ लाले होइ छै पियर नहि होइ छै चलू ना ए रुकू ना रे चलबे अहाँ सब सब दिन आब हमरा रिक्शा पर आय आय जे है ए, केना केना बुझियौ जे भगवान के जे है ये ना सुनू हम ना सब अथी केने छियै ताहि आइ दुआरे ने- अपने आबि गेलहुँ आइ ने अहाँ छोड़ि दियौ सबेरे बुझलियै काल्हि से अहींके रिक्शामे जायब हम चलू अच्छा अहाँके बियाह भेल है ये my आँखि में रतौनी बियाह पकड़ भऽ लेने गेलै 10 छौ गो बच्चा है भेल मन खुश भेल कथी बियाह भऽ गेलै 10 गो बच्चा भऽ 10 गेलै गो मन बच्चा खुश है। भेल खेलेबै? अरे बाप 10 टा बच्चो भऽ गेल है पठा दै छी 5 टा के अहाँके घर में खेलबैत रहब हम कहलियै छौरी कुमार होतै तऽ अपना बारेमे सोचबै कहै बच्चा है हे लेकिन नहि ई बात गलत बाजै छी अहाँके अखनी धिया पुता केना भऽ सकैए ये अहाँ तऽ पूरा कुमार लागै छी गे जनन के होय के चाही तनन के होय हमरा तऽ किछु नहि पूरा चल नहीं नहीं लऽ के जेबै ऐसे नहीं आय। चलते चल नहीं भऽ नहीं गेलै, हे, रुको रुको केहन बात कहै छियै रे पहिला बौनी है तऽ केना यहाँ छोड़ि कऽ चलि जेबै हमरो बाल बच्चा है बौनी है तऽ चलू ने तऽ बाल बच्चा है पत्नी है पत्नी के नैरा यहाँ के जटमलपुर के बगल में है ठीक छै बुझलियै अहाँके बाल बच्चा पत्नी आ 10 रुपया बेसी दऽ देब चलू ने आब हमरा के छोड़ि दू कॉलेज नहि बुझलियै अहाँ सबके लऽ कऽ ने हमसब कमाइ खटाइ छियै नहि कमेबै तऽ कनिया लिअ केना ने मानदान बैठू ने करतै बैठू ने हैं? आरो भेल बैठू आइ ने तऽ चलू ने हमरा आर के कल्याणी नहि बुझाइ दे पर अच्छा ठीक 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 अहाँ चिंता नहि करू हम तऽ अखनी अहाँके जे है पहुँचा देबै बुझलहुँ कि नहि सर चल दर्द कर के राखि देलकै आहा हारमोनिया बजावा तू बीन जैसन अरे नाच रे पतर की नागिन जैसन, गिरेबो नाच करतै रे बजर खसुआ। पतर की नागिन। बजर खसुआ यहाँ नहीं कहियो। केला नहीं कहब, हकबे करै छै तनन के त। इज्जत से नाम लू ना, हम छे ढोरबा रिक्शा वाला। ये बुझलहुँ कि नहीं? चलू ना। हाँ। उ, या चल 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 चल। माय खाना पीना। चल चल बाबू क्रिया हो तो ए हाँ चल जाओ। ये ताकत लगै छै रिक्शा खींचे में ये। ओते देर से हमरा बुझाय गोरे गोरे त चल जाइ। सिटी ऑटो किन लियौ ना। नहीं ताकत ये लगै छै एहिमे त। ओहिमे बड़ पाइ लगै है, ओहिमे बड़ पाइ लगै है। ये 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 हाँ चल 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 चल। देखियो आइ हमर के त हमरा नहीं पहुंचे वाला छै, बुझलिए। आइ सर चल ना, बातो कह दो यहाँ। हारमोनिया बजे बौगे बीन जैसन, नाच रे पतर की नागिन जैसन, नाच रे पतर की नागिन जैसन। ये चलू ना। ने छलिए भोरे भोरे किया नहीं गेलिए? जखने गिरे लागब हमरा भरि पाँच के धो लेब अहाँ। हां, भरि हाँ। पाँच के धो लेब। की कहलियै? होतै धो लेब से कहली। गाय पढ़ि देलियै हमरा की? नहि। हाथ जोड़ै छियै, चल ना जल्दी। प्लीज। कथी कहियो भैया, कहियो चलो ना भैया जल्दी। देखिए। बहिन के लागी। कुत्ता कह दीजिए, कमीना कह दीजिए, हाँ। तकलीफ नहीं होगा। आ तो अब यदि भैया भैया कहिएगा तो ये बात ठीक नहीं होगा। हाँ तो चलिए। मुझे कि नहीं? चलिए भैया नहीं भैया मत बोलेंगे। कीजिए। उम्मीद रखे हुए हैं कि आप हमारा है वो बन जाते हैं, क्या कहते हैं? क्या? बॉयफ्रेंड, चलिए चलिए, गर्लफ्रेंड। अच्छा। हाँ हाँ। हम हाँ आपके गर्लफ्रेंड बन जाए? हम्म। इतना सस्ता है क्या? देखिए हमको काहे मार रहे हैं आप? देखिए। क्या मैं अच्छा नहीं लगता हूँ? आय? अरे जितना प्यार आपको दूसरा आदमी करेगा उतना ही पार हम करेंगे आपसे। इतनो नसीब नहीं फूटल छै कि हम अहाँ के बॉयफ्रेंड बनाब। क्या कहे आप? बुझलियै? क्या कहे आप? नसीब सही नहीं तो फूटा हुआ है मेरा, वो बोले। अरे क्या कमी है हम में? आय? पूरे के पूरे कमी छौ तोरा में। मैं एक नौजवान हूँ, स्मार्ट हूँ, हैंडसम हूँ। आप नौजवान हो और वो जो एक पत्नी है, दो बच्चा है, वो किसका है? वो तो धीरे से पड़ोसिया का है क्या? वो तो धीरे से मिस कॉल मारा गया आ कहाँ से नहीं कहाँ से धिया पुता आ गया। हाँ, वो मिस कॉल मारा गया तो फोन आ गया, बात ही छोड़ो। लेकिन अपना मन से मैंने ब्याह नहीं किया था, वो तो पिताजी कर दिए थे ना। हाँ, जबरदस्ती कर दिए होंगे ना। हाँ, हाँ, पता है। उहे बात तो करे लेट आयल छै। एक क्या जगह हम बात करी जब ये बात में फंसबे तो हम की करिए? एक जगह रहला से अहिना हरिया भरिया तो ढनमाना जाइए। हाँ। तहिना घर वाली कऽ एना सुन देलकै ना। तऽ अब धिया पुता हाँ। भऽ गेलै। आब हमरा पीठ उठऽ लागलै, बुझलिए? आब एकरा हम कथी करबो से ये बुझ। आइए अहाँ किया, अहाँ किया गोसा रहलियै? हम हाँ। हम गइले गोसा रहल छी। बाजू ने, बाजू जो ने। सार के आइ के जो एग्जाम नहीं देबै, लेकिन एकरा हम बाप से नहीं भेट लेकिन कराबै ओकरा ना। हम छोड़बै। फेर तो कथी तू सोचे छै? Excuse me. तोरा अथी रिक्शा कल बैठलियो? हाँ। ए, पहुंचाने के लिए हम आपको पहुंचाने के लिए ना, तो पहुंचाना। बैठबे? बैठिए बैठिए। पहले तू बैठ ना। आ बैठिए ना। पहले तू बैठ ना। ठीक, लीजिए लीजिए, मैं बैठ गया। हाँ। चला। तू हो बैठ। चला। बैठ। हाँ। हाँ। चल। गुस्सा यहाँ किया जाइ छी आय? गोस्सा अखनिये तऽ मुँह अरे हम गुस्सा घरमा चलि रिक्शा वाला अहिना मन के बहला क फुसला क दिल के जे है हंसा क आय तब ना यहाँ के फंसेबै। चलिए। आय? हे मुंह तोड़ देब हम बेसी बजलिए त। हंसा क यहाँ के फंसाबे के। अरे बाप रे बाप रे। चलू ना जल्दी जल्दी, एते सुस्ता सुस्ता चलबै छै ना गाड़ी। आप केला रोकलो हो? देखिए उतना दूर से जो आया है मैं थक गया, समझे कि नहीं? हाँ। अब थोड़ा सा मैं आराम कर लेती हूँ, उसके बाद ही आपसे मैं आगे ले जाऊंगी। वो ये आराम करते हमरा के पेपर छूट जाते, केला नहीं बात बुझै छौ तू? कते देर हम आराम करबे तू? ए पगला गए हैं आपकी, हैं पगला गए हैं। हम्म। हैं? हम ही यार पगला गेलिए। रिक्शा वाला बैठ के पहले पानी पीता है, खैनी खाता है, तम्बाकू खाता है, उसके बाद आगे बढ़ता है, बुझा कि नहीं? थोड़ा सा कहीं हम बहू से बात कर लेता है ने। तो खैनी खाइएगा अब बहू से बात कीजिएगा, किसी का जिंदगी का सवाल है। देखिए, देखिए, किसी का जिंदगी एग्जाम एग्जाम चल रहा है अब तो खैनी हाय, खाएगा, हाय, हाय। सुस्ताएगा। कैसा आदमी है आप लोग? हाँ? हाय। बहुत अच्छा है। कैसे आदमी है? हम लोगों का वहाँ पेपर छूट रहा है और ये हमारा ये 10 साल पूरा पानी में जाएगा, ये तो मैं होने नहीं हाँ, हाँ, हाँ। चलाओगी? हाँ। आप आरी गुरी आदमी वो मत समझिए, बुझे कि नहीं? हाँ, तो? मैं बहुत पहुंचा हुआ आदमी हूँ। हाँ। अच्छा, यहाँ कुछ भी हो सकता है। कुछ भी हो सकता हाँ। है। कौन सा बाप को बुलाइएगा? बुलाइए, हम क्या? भी देखते हैं। ए, ई रिक्शा जो है आपको मामूली आदमी का नहीं है। हाँ तो? बुझा कि नहीं? तो? चूनापुर के चुमना लाल जिम्मेदार का रिक्शा है। हाँ तो बुलाइए उसको, जाओ। है? बुलाओ उसको, क्या उखाड़ लेगा देखते अभी हैं। मैं बुला ये ना लेती हूँ। सुन ना, ककरो बाप के रिक्शा रहो, बुझले? पैसा तिरबै तो टाइम पे पुगबे करबै। हाँ। बुझले? अरे आपको तो मैं पहुँचाइए रहा हूँ ना। हाँ। लेकिन आप जो है एक बार काहे मार बैठे हमको? हमर एग्जाम जो खत्म भइतै तो तू हमरा पुगेबे? आँय? तब एग्जाम पुगेबे? में तो कखनो जाके बैठ जेबै 2 घंटा। कब है स्कूल? हमर बाबू कथी छियै? स्कूल है? बाबू कब के? जाके बैठ जाता है? जब- एग्जाम से एक बेर गेले तो जिंदगी झंड। एना नहीं अहाँ हाथ पे चलाल करियौ। कल नहीं चलालियै। अरे हमहूँ कोनो गरीब आदमी के बेटा छी। गरीब आय। आदमी के बेटा छियै से तो हम बुझले, तैयो ने रिक्शा चलबै छियै, लेकिन अहाँ के आदमी पैसेंजर के बैठबै छै तो टाइम में पहुंचाबै जरूरी छै ना। पहुँचेबे करबै ना, लेकिन टाइम टेबुल सब बात हम मालिक से केने छियै। हाँ, जे दस भीड़ टाइम से- टेबुल करने छियै। भरि दिन में हम 3-4 बेर उतर के रेस्ट करेगा, खैनी खाएगा, बीड़ी पिएगा, हाँ। चाय बिस्कुट से खाएगा, हैं? हाँ। बहू से बात करेगा। नहीं तू हमरा इतने को तू टाइम पे अखनी तू हमरा पुगेबे? से ता। कह। कॉलेज? पहुंचा देंगे ना। हाँ तो कखनी? हाँ। आय? कखनी? ए, बात करने के बाद। जल्दी बात बात कर। करने के बाद। हाँ। जल्दी बात। ककरा से बात करबी? बहू से। बहू से। बहू से। हाँ। दिमाग से तो फोन करबे? फोन करते काम। बाऊ के? हाँ। हाँ? बाऊ ए, के फोन करबे? अभी मैं दिखा देता हूँ आपको। क्या? अभी क्या? मैं चल दिखा, क्या दिखा? मैं अपने मालिक के फोन चल, करूंगी चल, चल। और आपको मैं आपको जो है कहाँ से कहाँ पहुँचा दूंगी। अच्छा देख लेते हैं हम भी। हेलो। हेलो। हाँ मालिक, गोर लगता है आपको। अरे क्या हुआ रे? मैं झोरबा रिक्शा वाला बोल रहा हूँ। हाँ हाँ बोलना, क्या हुआ? देखिए ये आपके दूगो पैसेंजर मेरे रिक्शा पर बैठ गया। हाँ। बुझा कि नहीं? आ खूब के दू। हाँ, और टाइम से नहीं पहुँचाया तो हमको जो है लात जूता मारा, बात ही खत्म। हाँ हाँ, ला जूता हाँ। मार बैठा। अरे हाँ। कहाँ पे है रे तू अभी? जल्दी आइए। तू कहाँ पे है? मैं अखनी वहाँ पर हूँ। कहाँ? अरे रजौरा पट्टी वाला रास्ता में। ठीक है तू होते रुक, हम आ रहे हैं। जल्दी आइए जल्दी। ठीक है ठीक है। अगर Thank you. आज हम लोगों का पेपर छूटा ना तो तेरी खैरियत ये नहीं ना होगा, सुन ना। समझ ले तू। ए ये आप जानता नहीं है ढोरबा रिक्शा वाला ये ना को। सुन ना, और ये तू ना हम सुन लोगों ना। को जानता नहीं है। ए लड़की, हाथ हटा के बात कर। हाथ हटा के। हाँ। तो ए। लात लगाओ, लात, लात तब लगाओ। से मैं जो है ये ना सुन ना, बाप के रिक्वेस्ट फोन- किया उसका, तुम जो है कि फॉलो किया बात। हैं? ये ना क्या सुन ना। फॉलो करूं तेरा बात? कथी कहै हाथ छियौ? हटा के रख। फोन कर ले ले। नहीं तो तुम जानता नहीं है मेरे को। बाप के फोन कर ले ले। आ रहा है मेरा मालिक। ठीक है। बुझा कि देख नहीं? लेते हैं, तेरे मालिक को बुला जल्दी। अगर नहीं पहुंचाया ना तो आज तेरा क्या होगा ये तू खुद नहीं जानेगा। ए गोरी छिट्टी, क्या समझ लिया हीरो? हाँ? और तू क्या समझते है अपने आप को हीरो? हैं? क्या हुआ रे? भले मैं हीरो क्या नहीं हुआ? हूँ। हाँ, ये क्या हुआ तुमको? मालिक, ये छोरी सब हमरा बड मार मारना का। है तुम लोग काहे मारा इसको? क्यों नहीं? काहे मारा? क्यों नहीं मारूंगी? तू हमारे ड्राइवर पर हाथ उठाओगे? हाँ उठाऊंगा, ये ना क्योंकि सुनो। हम लोगों का पेपर का लेट हो रहा है और ऊपर से ये तो छिछोरा पर हाँ तो हो गया तो क्या हो गया? हो गया पेपर का लेट तो क्या होगा? है, क्या हाँ। होगा? अरे क्या नहीं होगा, हमारा एग्जाम, हमारा लाइफ बर्बाद होगा, हाँ, हाँ। हमारा सब कुछ हाँ। करियर खराब ए, हो जाएगा। अरे यार तू क्या मालिक को हाथ मत लगाना। मुझे भी लगाऊंगा, तू भी वैसा है और तेरा मालिक भी एक हाय, बराबर हाय, की हाय। कमी ना है। मालिक को हाथ मत लगाना, इतना बर्दाश्त करने का मतलब क्या? ए हाथ कर रही है मालिक। ए क्या क्या तुम लोग समझ- सोच क्या लिया? हाथ करे बोल? क्या सोच लिया है? इधर क्या आइए। सोचा है? हम लोगों का करियर खराब करेगा तू इतने आसानी से? टाइम पे हाँ? रुक है टाइम तो पे बात पुगेबे। तो करने दीजिए, क्या? बात काहे न करने दीजिए? आप लोग धाधे मारने लगा है। मालिक पंगा नहीं लीजिए, नहीं तो हमको भी मार बैठा है, आपको भी मार बैठेगा। अरे वैसे हम छोड़ेंगे इसको, वैसे हाँ, क्या कर लीजिए? इसको हम दिखा क्या देते हैं। कर लीजिए? क्या दिखाएगा? हम तो बर्दाश्त कर लेंगे, लात लगेगा चाहे जूता लगेगा, लेकिन आप मालिक हैं, आपको लगेगा तो आप बर्दाश्त नहीं कर पाएंगे, सदमे में आप पोखरी में डूब के मर जाएंगे। अरे! ये पंगा नहीं लीजिए। है, तुम बर्दाश्त कर लोगे लेकिन हम नहीं, हमारे ऊपर ये हाथ उठाया है। हाँ, मैंने उठाए तेरे ऊपर हाथ, क्या कर लेगा तू? हाँ, तुमको लल्ली पकड़ के बाजार देंगे हम ये। हाँ, अब आइए तो। हाँ। भीड़ के दिखा, आइए। दिखा भीड़ के। बाजार बाजार तू अगला, तू अगला बाजार ठोटी पकड़ ले। मालिक हमसे नहीं होगा, मेरे तो पहले से डारी लड़की तोड़ दिया है हमको। आ ये ना सुनू। बुझे की नहीं? हमरा जल्दी कॉलेज पुगेबै, ओतने कहू। है तो इज्जत से बात करिए, इज्जत से क्या? कालर छोड़िए। इज्जत से नहीं करूंगी बात। अरे कालर छोड़िए। ए! नहीं छोड़ेंगे। अरे कालर छोड़िए। अब हमारे पास नहीं छोड़ेंगे, 10 बोले तो। मिनट नहीं है। छोड़ेंगे। सुन ना, मालिक। अब तो हमारे पास 10 ही मिनट रे, है, समझ ले ये पेपर रे भी छूट छोरी गया। सब तो बड़ बढ़िया अब हो तो रही। हमारा पेपर वैसे भी छूटने वाला, मैं तेरे को नहीं छोड़ूंगी साले कमीने, तेरे को तो ये ना सुन ना। हाँ। हे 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 कथी हे। तेरा रिक्शा वाला। मालिक। बोल। ओए। मालिक। एना सुन ना। अब हमारे पास 10 ही मिनट टाइम है, इससे अच्छा होगा कि हम पैदल ही चले जाए। इसके वजह से आज लो लो ले ले, चल चल। चल निकल। बदल खस हो। चल यार, कहीं नहीं हो तू। तेरे रिक्शा वाला कभी नहीं चढ़ूंगी साले कमीने। रे सरवा, रे सरवा, रे रे तू हम मार के ला, हमरो मार किया देला। आय हमरा आई बीच में कतला फोन कर देला। अरे हम की जाने गेलियै मालिक जे यहाँ डेंजर लड़की है। जब तू बुझली ही से एहन आदमी है कर तो हमरा नहीं बजैते, आ हमरा बजा के मार खिया देला ना। आय हमरो यधमो गछ कऽ देलक, मारि मारि कऽ जे है डेंजर बना देलक। सरवा तोरे कारण एगो रिक्शा छल हमर, उ ते रिक्शा के तू तोड़वा फोड़वा के बेचवा देला हन तोरे कारण। आ तू चाहे चाहे इहो रिक्शा के बेचवा दू। हमरा की कहै छी सरवा देख, कोनो धंधा अगर खोले छै तो 3 चीज से बच के रही है, बस, ट्रेन आ छोकरी। एहि तीनू से बचल रहबे तो बौआ बुझी तू सफल भऽ जेबी कोनो काम में। ठीके कहै छथुन हमर मालिक। ई छौरी मौगी के चक्कर में फंसि कऽ देखियौ हमरा आँय स्मार्टिंग हैंसी में छली हम, आ हमरा देखियौ केना आदमी बना देलकै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि हम जे काज केलहुँ हन तेहन काज अपने सब नहि करब तऽ नहि अहिना तऽ अहाँके जे जा ला जूता लागत।